हेलो हँ केना छियै हमहूँ सब ठीक छी ए पैसा पठेलियै कते 1,05,000 ठीक है देखै छी आइ कहूँ देबो नहि करतै बैंकमे जाइ छी तैयो देखऽ हँ लगे ने बैंकमे हँ जाइ छी पैसा पठा कह हँ कनिका ढोआ पठेलकियै तऽ कनिका हमरो दऽ दिहा बड़ी कचरी कीन कऽ खाइत रहै छी पैसे पठेलकै 5-6 हजार ओहिमे से एकरा दैयो देबै दै छौ ओहि दोकान पर जाइ छी तऽ सब कोइ खाइत रहै छै तऽ हमरो मन लागि जाइत रहै हँ दऽ देब अभिये लाबऽ जाइ छौ नहि जाइ छी अभी एगो बातो पूछै छियै तऽ केना ऐंठके बजै छै बुझाइ छै कते हम तिलके तार बना देली से है ई मौगी घरमे तऽ पेरने हब कोल्हूमे तेना पेरै छै तेना पेरै छै हमरा 10 बजे जाइके छलै 11 बाजि गेलै जल्दी जल्दी जाइ पड़तै कनिया बुझाइ छै हँ कहलियै कतऽ जाइ छा कनिका हिनकर भतीजा छलै फोन केने जाइ छी कतऽ रहलियै फोन केने कतऽ जाइ छ ओ पानी ढौआ छोड़ाबऽ जाइ छै हो बाबू एकरा जे नहि फोड़बै ई तो देखले दिन में दू महला बना लेतै ए कुछ उपाय तऽ लगाबऽ पड़तै एकरा कहलियै गोर लगै छी भौजी प्रणाम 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 आ कहलियै हाँ हाल खबर ठीक है ने हाँ सब ठीक है सब ठीक है हाँ हाँ आ, सुनै छी अहाँके बेटा मरडुआ कमाइया भरि गाँव हल्ला है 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 ना 6 बरिस लगभग अहाँके बेटाके भऽ गेलै होइया हाँ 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 कहली हाँ बेटा जे ढौआ पठबैया तऽ खाली ढौए पठबैया कि अहूँके कुछ मुछ दूर जाओ कथी बजै छी हमरा तऽ जानहु न दै छी कते ढौआ अलै की कहाँ भेलै कथू नहि हम जानै छी आँय आ जानू नहि दैया खोदो खबर नहि कोनो पूछा छी नहि अब बात पुछबो करै छी से हे ढौआ अलो ह तऽ 1-2 हजार रहलैया खर्चा लागी ए कहै छी एगो दूगो हमरो दऽ दिहा बड़ी कचरी खायब तऽ एगो बात जानै छियै भौजी कहू ने आइ जे भैया जे जिंदा रही तऽ अहाँके दशा नहि होइतै से बात जानै छियै जेना जे अहाँके छोटकी पुतोहु जे करैया कथी करते भैया रहती तऽ जानै छियै नथुनीमे नाथि नथुनीमे ए बैल जे रहै छै धानके दौनी करै कराममे जे रहै छै बैलके लगेने तेना बैल जी का कराममे लगा देती भैया बुझलियै अहाँके असगरुआ जान के हेती असगरे छी ते लागी न मुदा से नहि होइ भौजी हम कथी कहै छी अहूँ मजबूत हो अहूँ कोनो उपाय लगाओ हाँ वृद्धा पेंशन तऽ मिलैया हाँ 1 रुपया नहि तू नहि देब। सीधे जाइत लू हाँ आब उहे बात करबै अभी हम तऽ जाइ छी हाँ दोसर दिन हम अबै छी ने हाँ। तऽ एकदम पुतोहु के एक बेर जरूर समझाबै नीक बात कर हाँ चाय पी लू ना नहि नहि भेलै भौजी है अभी जाइ छी कनिका हमरा कामो है बुझलियै बड़ चिकन बात कहलियै। अबै छी ओहि दिन अहाँके पुतोहु रहत ने तऽ चाहो पियब अच्छा। जा जा जाइ छी भौजी अभी जाओ जाओ हाँ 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 मजबूत रहऽ बढ़िया पड़त बात कहलियै जाउ ने हमहूँ मजबूत भऽ गेली काम चलि गेलै तीर लागि गेलै जाइ छी अरे अते देर से हल्ला कर छु कहली सुनाई हो कथी भेलौ बादाम जूस आनि देलु बादाम जूस अरे बोल छै तऽ मोटाइयो गेल छै आ स्पीकरो फाटि गेल की। बता जूस कहियो लेले से? एक हफ्ता लागे आनि देलहुँ, एगो के भोर में एगो के साँझ में पिए जो। आ चाबी कतऽ? चाबी चाबी, चुप न, कनिका धीरे धीरे बाजल, कते कस के बजै छै। तकिया तर में जो। आ बुढ़िया के नहीं कहि तऽ बुढ़िया पी लेतौ। हाँ, जो न। ठीक होले। आ बेसी नहीं पी लियो ना, आरो बेंग जी खा फूल जीवे। एकरा बैठा बैठा के एक खिया के मुझ दंड बन। तोर कमाई खाइ छी कि हम अपन जीजा के कमाई खाइ छी? जीजा के कमाई खाइ अब। ओ केना आँटि दही ना? उठबो नहीं था। केना आँटबी? तोर कमाई खाइ छी? हमर घर हब। हमर जीजा के घर। ई बुढ़िया भऽ गेलै भागो। तऽ बुढ़िया भऽ गेली तऽ बुढ़िया नहि भऽ तऽ जुआन रहो केला। कहिया जेबै कहिया नहि। तऽ जाय तऽ जाय, तू ओहि जे बैठ के खो ना। खैबे करबै की? खैबे करबै की, खैबे करबै की। माथा पागल कऽ कऽ देखै छी तऽ हमरा सनकि जाइए। तोरा तऽ खाली माथे पागल होइ। एकरा हमरा देखल नहि जाइए। बैठ तू। हाँ, बैठबे करबै तू जो। बैठ तू हमरा छाती पर कुदो तर। हाँ, एकर कमाई खाइ छी हाले ने, सीधे कही हम जीजा के कमाई खाइ छी ने। बुढ़िया भाग, सब आइ दीदी कहबै से बुढ़िया हमरा कथी कथी कहै छलियै, बुढ़िया तेहन होइ ने, कथी सब कहै छलियै बुढ़िया, सब आइ दीदी कहबै। अरे साल हम दूसरा कथी अकेले में बक बक करे से? आ, तू आयल जल्दी से। आवाज जल्दी से। दिन भर मोबाइले में लागल रहे छै। गेम खेल छी। पढ़बे नहीं? पढ़ै छियै साँझ के। साँझ के पढ़ै छी? हाँ। आ तू रेड बुल पिए छी खाली? रेड बुल पियै छी, दीदी आनि दी तऽ पियै छियै। ताहि पर तऽ सारा स्पीकर फाटि गेलै। पीढ़ी के फैक्ट्री तऽ कतबो ठूस लेबै। ओ तऽ पैसे लागल है, केकरो पैसा के पैसा भेलै ने, दीदीए के पैसा है ने। लोग सब अपना बहन के पैसा जोगावे है, तू सारे या ऐसे चूसे। हम अपना दीदीए के कमाई खाइ छी ने। ये कमाई खाइ छै। सुनै छियै? हाँ। हमरा दूध हुआ। घेबुआ कहाँ हो हमरा लग? माय से दूध मांगू ना। माय से केला मांगी, अहाँ से मांगब हम। ए, जो भीतरी। जाइ छी रेड बुल पी कऽ। जो ना सार, पीते पीते ठाट जाइए बेन के। बैठू। कथी कहू? कहली अहाँ सब जानते छी हम कहाँ कमाइ छी पैसा, हम हम पैसा दियौ। तऽ हमरो शौक है हम टलहा के जे पहनने छी सोना के पेन। हमरा मम्मी के फोन आयल छलै, कहलकै आबऽ लागी, तऽ हमही पहन कऽ जेबै। ओहि टोला के लोक सब देखी तऽ कही तोरा कमाइ न हो, एहन हो। तऽ हमरा नहि शौक है पेन्हऽ के? माय कहाँ? माय के बजल तो। माय, माय, कतऽ छी? हाँ, कथी हौ? एनिया बैठू। कथी कहै हबो सुन, बैठू ना। कथी कहै छ? कहली ह ई छोड़ा पैसा वैसा तोरा नहीं पठावे नहीं दै है। हमरा तऽ एगो सपनो में नहीं पाइ देखऽ दै छी तऽ तू ओना देखार वाला कहै छ। कोनो जे उ करे है तो तू सब हमरा बात नहीं करा दै छी। हमरा दै है फोन। तोरो नहीं दै है? नहीं। नहीं बतेलने छी? कहियो नहीं हम बतिया जब न तऽ कहियो। विदेश जाए से पहले उ कथी कहले रहे छोड़ा कि भैया वही हम जाइ छी पैसा पठेबो, एना एना करबो, ई किनबो उ करबो, आ कह के गेल ओकरा बाद से एको गो पैसा के कुछो अता पता नहीं रहे। हम ओहि दिन घर बहारैत रहे तऽ फोन आयल रहे। हम कहलियै केकर फोन ह? बौआ के ह। आ उ ढौआ ढौआ कहैत रहे, आब कते ढौआ तऽ हम तऽ नहि बुझलियै। कहलियै ढौआ आलो हे तऽ कनिका ढौआ ले तऽ हमरा खाय ला आयल। हम कहलियै एगो दूगो रुपया दिअ हमरा, देब। आ आइ तक लए नहि देलक। तो ओकरा खाए ले कथी खाइ है? सब तो अपने खेत में उपजे है। तब हम चाउर दाल कुछो किने ही नहीं पड़ी है। पैसा पठावे तो पैसा के पते नहीं चलिए कथी भऽ रहल है कथी नहीं भऽ रहल है। केहनो कऽ कऽ ओकर नंबर जे लऽ लीते आ बतियैते तऽ नहि होइतो। भाई तो कनिया कहे ना पैसा दऽ देते कुछ। हम बोलबै छियौ कह। कनिया, ए कनिया। हाँ। एनी आबऽ। कथी? देखो ई बड़की कनिया जतै नहिरा आ ओकरो काम है पैसा के, आ बैठल है एते तो तोरा सुन के एते काम काज जे करे छौ घरे में व्यस्त भेल है, तो ओकरा भाई कहने है से हम तोरा पठा देबै, तऽ तू दह ओकरा 50,000 रुपया। ढौआ छलै पठैने तऽ हम दोकान में तनिका उधारी छलै लेने, दऽ देलै, सठि गेलै ढौआ। आ ये तू हाथी घोड़ा खाइ छा? लोक के खाइ छै कि ढौआ लै है। कथी खाइ है? चाउर दाल सब खेते के आ दुकान के एते खर्चा कथी भऽ जाइए कि ओते लाख लाख रुपया खत्म भऽ जाइए? बुझही न से कथी करै छै ओ की जाने गेलियै। देख लही मुँह केना ऐठै छै। तू कथी कहै छै हमरा? बेच दै छी ने गहूँम तऽ। हाँ तऽ बेच दे, हमरा कथी है? हमही खेती करै छी ने, हमही उपजेने छी ने। हाँ। ओ सब अपन पैसा नहि देतै तऽ हम बेच दै छी। जे चीज उपजाबै छै से बेच दे। अब बेच घरे दे। में ले दो, ढौआ आते तऽ ढौए खते। होतै। हाँ। ल। ले। निकालू, चलू। चल जो। छत पर, छत पर चल, बेड से निकाल छी। हाँ, चल।